बौआ। कथी? कथी? जाइ छी हमरे कनि चौक दिस। कहलियै कि एक बोरा चावल ले ली। एक बोरा चावल? हाँ। अरे बा, ओहि महीना में तो चार लाइल रहिया, फेर उन्हें हट गेलै एते जल्दी। तब घर में तो खर्च नहीं हेतै यौ। तऽ मंगा लिअ, अपन जाउ, मंगा लिअ, जाउ। केना केना कहै छी अहाँ? ये केना बजै छी? अपन मंगा लिअ ने, हमरा नहि है जरूरी। आइए कनिया। आँय? नहीं नहीं, घर में तो हम सारा चीज तऽ करबे करै छी। आँय, आ एक बोरा चाउरो ला कहै छी तऽ अहाँके घरवला के एना केले करऽ लगे? ए तऽ कते महीना में कते बजे चाउर मंगेतै? ओहो महीना, दूसरो महीना, सब महीना में हमरो घरवाला चाउर लगैत रहे। छोटा मोटा चीज लबै छी घर में तऽ कहै छी हम घर के जोड़ै छी। आँय, काल्हि खुना सिलेंडर जे एलै, एते महंगा सिलेंडर। आँय, एहि महीना में 25,000 रुपया हम बिल तीर देलियै बिजली के, ओकर कोनो महत्व नहीं है। ए तऽ हमर घरवाला के जते पाइ अबै तते ने काज करतै। आँय, ईमानदारी से कमाई है, जते पाइ अयतै ओते के काज करतै कि बेसी बेसी की करतै? जते होतै ओते के ने करतै। तऽ हम कथी कहि देलियै से? बजैत रहै छी अहाँ। जे करब से करू, बुझलियै कि नहि? हाँ। कुछो कहै छी तऽ अहाँ सबके बेसी हमरा बात पर अहाँ सबके गुस्सा लहरैया ने। लू, अहीं रहू, अहीं। अहाँके तऽ लहरबे नहि करै गुस्सा। तो बाबू। हाँ। सुनै छथिन कि नहि घरके तेला बेला? कथी सुनै छियै? की भेलैया? नहीं नहीं, सब काम तऽ सब जे मोटकाव होइ है, गैस होइ है, बिजली, फलना चिन्ना, सब तऽ हमही करै छी। आँय? हाँ। आइ छोटका जाइ छलै बाजार। हाँ। एक बोरा कहलियै चावल लगला तऽ ओ कहै आइ अगला महीनामे हमही लेल छलियै। की कहै छथिन कहथिन तऽ हमरा? आ की करबो ह, जे कमाइ छै ओतबे ने खर्चा करतै घरमे। इहे बुझै छथिन? सब कमा कमा कऽ कोसलिया भितरिया जमा करै ही। नहीं नहीं, तेहन बात नहीं कहो ना। देख, जेठ के कनिका सब चीज सोचऽ पड़ै छै। अब देखो, बौआ के बियाह करऽ के है आ उ सब कहाँ से अतै, की होतै? तो लऽ जेठ छा तू, कनिका सोचि समझ के रह, स्थिर से रह। तऽ मतलब सब कुछ हमही सहू? की करबो, कनिका सोचऽ पड़ै छै की जेठ के। ले, सोचैत रहथिन, हम जाइ छी। बाबू। हाँ। स्कूल में परीक्षा होई ही के रुपया नहीं दिए पड़तै? रुपैआ? हाँ। जे कहबी भैया देतौ कि हम देबो? हम कोनो कमाइ छी से दियौ? अहाँ मंगा दिअ ने, हम नहीं मांगे। तूहू कही दऽ देतौ। अहाँ कहै छी ओकरा से मांगे ला, उ ओकरा दुनू के तऽ अपने में अपने झगड़ा होइत रहे। हम जब मांगे ला तऽ आब नहीं बते, उ कहती ओकरा से मांगा, उ कहती ओकरा से मांग। हम ककरा ककरा से जेबी मांगे? अच्छा हो, छोड़ा के बाद हम कहि देबै जे दही एकरा रुपैआ। हाँ, तऽ अहाँ कहि देब। हाँ। हम जाइ छी। जाओ। चलू ने बाबू, आइए बैसल छा? हाँ। आइहो बाबू, सुना तऽ। कह ना। भौजी के आजकल बात सुनै छी दोसरे दोसरे टाइप के, बुझलो? कखन तो हमरा रहै छी बात फेके बात कहैत, कखन तो एकरा रहै छी बात फेके बात कहैत। बता बता, मान ला हम जते कमाइ छी तते न दै छियै, तते घरमे सामान सब न लाबै छियै, आ भौजी रहै छी बात फेक फेक के, फेक फेक के रहै छी बात कहैत। दिन भर ताना मारैत रहे। की करबो, चारि गोड़ा रहै छै, वही जे चारि रंग के बात आ होइ मान छै। ला उ बजै छै, कहीं एकरो जे बजा गेलै तऽ झगड़ा होतै कि न होतै? होबे नहीं। करते कि हम अपना मन के केना थाम के बैठे छी, जेठ हमरा है पता। तू छोट छा, कनि कम बजबा तऽ नहि होतो? हम नहीं बजैत रहै छी। छोटे औरो कम बजतै, आ कहीं जे उल्टा देतै तऽ मुँह केहन भगती भौजी के से कहता? रे बौआ, की करबे, मिलजुल के रहऽ पड़लै ने। तू ओना तऽ नहि सब बात दिन इहे बात कहै छै, मिलजुल के, मिलजुल के। आ हमे सब खाली मिलजुल के रहबै तऽ तऽ होतै? हम भाभी कथी सब- कहियौ जे लोहा लड़ाइ कर केना? मान ला जे हमरा जूरी छै, जे हम कमाइ छी, ओ तऽ हम करबे करै छी खर्च घरमे, कि ई सब काम करबे करिए, आ तब भौजी रहै छी लगले। नहि, से तऽ खर्च करै छा तू, से तऽ हमहूँ देखै छियै, ओहो करै छै, तूहूँ करै छा, लेकिन मिलजुल के रह। एना जे बजतो तऽ आब नहि बर्दाश्त करबो हम सब, से कहि दै हमहूँ छियौ। नहि करबै। के हाँ। करतै बर्दाश्त होते? एते काज करै छी हम दिन भर आ अच्छा, सब भऽ गेलै। ताना मारैत रहे हमरा। मिलजुल के रह बौआ के। अहीं के द्वारे हम चुप छी, नहीं तऽ हम कहिया बाजि रहितहुँ। की करबा, अपना घर के बात हल्ला करऽ नहि होइ छै, स्थिर से रह। चलू ने, चलू ने, फेर बाजार अनार भऽ जाय। ला जाइ छियौ बाजार। जाओ जाओ जाओ। चल। रे बौआ रे। कथी? सुन ल कनि, इनिया न। कथी? कहलियौ आ हाँ। जे ओ बौआ के परीक्षा दऽ रहल है आ ओकरा रुपैआ दिअ पड़तै, बुझले ने? रुपया कनि दही ओकरा। आए बाबूजी, हाँ। पिछला महीना तो भाईजी पठेने छले पैसा, उहे दीदी दऽ देते तऽ नहि होतै बौआ के लागी? सेहे तऽ हम कहै छियौ जे तू दहो चाहे ऊ दै, जेठका दै चाहे छोटका दै, दिया भौजिए के कह, भौजिए के कह, अभी हमरा सब लग न है। न अभी ना। पूरा हाथ खाली है, कतऽ से देबै? कामो धंधा न चली। हौ तऽ दऽ दही ना। नहीं है रहती तो ना दऽ देती, एते दिन देली है, कई बेरी देली है, एहि बेर में नहीं दऽ देती। भौजी के कह ना दऽ देती। दीदी ऐसे मांग लिया अपने। अच्छा ठीके है, ओकरो एक बात कहै छियै। हाँ ठीक है, चल चल, लेट भऽ गेलै, जाइ छी। ए कनिया कहाँ गेला? इने आबऽ तऽ, इने आबऽ ना। कथी कहै छथिन? छोटका के कहलिए तऽ कहै छै न है ढौआ, आ तोरा ढौआ रुपैआ हो तऽ दहो रुपैआ फीस। फीस? हाँ, परीक्षा है ना बौआ के। सब हमरे माथा पर आबि कऽ तांडव करऽ लगै छथिन। कथी कहियो, जेठ भाई होइ छै से बाप बराबर होइ छै, आ जेठ भौजाइ मतारी दाखिल होइ छै। अच्छा ठीके है, लेथिन तऽ जे मन होइ छनि से करथिन। आब जतऽ से होतै ततऽ से तऽ हम देबे करबै, छोड़ि तऽ नहि देबै। दिअ पड़लै। लेथिन अपन दहो। जे होइ छनि से करथिन। जुग जमाना खराब भऽ गेलै, भाई भाई में मेल नहि रहै छै। ओ तऽ हमही छी जे केहुना ई घरके अभी तक लए बचा कऽ रखने छियै। अब तऽ हमरो डर होइ हवे कि कहीं बेटीके बियाह देख ले ई सब कहे हमरा लए रुपैआ न है तऽ हमरा लए न है, कहीं कहे नहि देती तऽ की करबै? जमीने बेच देबै। तो ओकर ढौआ रुपैआ दऽ दहो करी। अरे तो वही महीना में तो भैया पठाओ के जे ओ बौआ के परीक्षा दऽ रहल है आ ओकरा रुपैआ दिअ पड़तै, बोले ने रुपैआ कनि दही ओकरा। हो बाबू। Roll action. ए बौआ, परीक्षा फीस दिअ के है जे ओकर रुपैआ दही। आइ हो सुना तो। हाँ। भैया के पैसा आयल है, अब भौजी तो तू हमरा का ये बात कह देने इसका, अब तू अपने लग तू अपने लग से ले। Roll action. आए बाबू, हाँ। पिछले महीना तो भौजी ल एक्शन। सब हमरे माथा पर आबि कऽ तांडव करथिन, बुझलखिन कि नहि? की करबा बाप। ल एक्शन। अब जेठ छी तऽ हमरे माथा पर सब आबि कऽ तांडव करथिन। नहीं नहीं, तोरे ननद हो ना तऽ करतै के? जेठ छह तू, बाप मरला के बाद भैये बाप होइ छै बड़का।